बाबूजी, एकटा बात कहू तऽ, बेर बेर ई घटना अपने घरमे केना घटी है? एहि बातके कनिको गैस करै छियै? पता नहि कनिया, पता नहि अपना घरमे ही ई सब कैला होइ छै। ई सबके कहियो हम ध्याने नहि देलियै कनिया। बाबू, हमरा बुझाइए कि कोई अपना घरके बर्बाद करऽ पर उतरल है, कोई दुश्मन लागि गेल है। कनिया, अपराधी जे कोई होय, ई घटना जे कोई केने होय, ओकरा हम पुलिस से पकड़वा के छोड़बै, ओकरा हम सजाय दिया के छोड़बै। खाली एक बेर हमरा पता लागि जाए कि वो व्यक्ति है के। बेटा अर्जुन, आ मन केना बुझाइ छौ? पूरा बढ़िया। ठीक लगै छौ माँ? बाबू, एहि बात सब पर ने आब बेसी ध्यान दै पड़तै। सही बात या। बौआ, अभी अवस्था केना? अभी केना बुझाइ छौ? ठीक। ठीक हो सब कुछ? अच्छा, ठीक से ध्यान दिए, बुझली, अपना पर। डॉक्टर साहब, अब हमर बौआ ठीक भऽ गेलै तऽ हमरा सबके घर कहिया पठा देबै? अहाँ सब धड़फड़ाउ नहि, हम बहुत जल्दी एकरा डिस्चार्ज कऽ देबै। बाबू, हमरा कोनो धड़फड़ी नहि है, खाली बढ़िया से ठीक भऽ जाए तब चलि जाए घर। नहि नहि कन्या, जब तक बौआ ठीक नहि होतै तब तक केना चलि जेबै? यौ, अहाँ सब बेसी सोचै छी केला? जते जल्दी भऽ सके अहाँ सबके हम पठा देब ने। टेंशन के कोनो बात नहीं, सब कुछ नॉर्मल है, अहाँ सब टेंशन न लू। कन्या, तब तू बौआ के देखभाल करब, हम कहीं आबै छी चाय ताय पी के माथा ओके बा। आराम कर बेटा। ये जाओ ना हो बाबू जरे होटल में से खाना खा के चला, भूख बहुत लागल। अहाँके अकेले छोड़ि कऽ हम केना चलि जाउ? बाबूके पहिले आबऽ दियौ, तकर बाद हम चलि जायब। ला, हम ताले गोर दबाबै छी। कैला अहाँ टेंशन में छियै यार? टेंशन नहीं होतै, ओहि धोछिया हवा के मारे के लागी की की नहीं हम कैली, लेकिन सब बेकार भऽ गेलै। तऽ ओहिमे टेंशन लिअ वाला कोन बात है? जीते जी तो ओकर मतारि हमरा गुंजाइश नहीं हुआ देलकै घर में, आ एकर बेटा तो बुझाइ हमरा नाक में दम कऽ देले। कभी मरतै नहीं मरतै कोढ़ीबा से न जाइन। अहाँ ने बेकार के ओते टेंशन करै छी। थोड़े ने ओकरा सबके बुझल है कि अपने सब अर्जुन के मरबैने छियै कहि कऽ। कथी ओकरा सब लग सबूत है कि कोई देखलकै? देखलकै तऽ क्यों नहीं मरबबैत, लेकिन फिर भी उ छड़ा जिंदे है ना। तऽ जिंदे है तऽ उ थोड़े ने अपना सबके मुँह देखलकै ओकर। देख कनिया, हम सोचलियै एहि कोढ़ियबा के जे रास्ता से हटा देबै तऽ दुनू प्राणी सुख चैन से घर में रहब, लेकिन ई कोढ़ियबा की जाने गेली कतऽ से प्राण लऽ के आयल है, मरबे न करै है। काल मंडराइ हेबा अहाँके घर पर, आ उ छड़ा चाहबै तकलीफ खत्म नहीं होत ने, अहाँके उ घर में सुख नहीं होत। आ उ जे हबा करिकिया एकटा से तऽ आरो अहाँके दशा करत। कथी कहियो, हमरा तऽ मोन केना होइ छै ने जे सामने में से जैती आ गोली ठोकि के मारि देती। सही बात कहैत रही लोक सब जे सोचल बात नहीं पूरा होइ है। हम सोचने रहियै एहि छाड़ाके मारि देबै ने तऽ ओ करिकिया अपने घरसँ निकलि जेतै, तब तोरा हम बियाह कऽ के लैतियै आ ओहने तोरा अपना घरमे रखतियो। लेकिन ओ चीज तऽ भेलै नहि ने, ओ छड़ा मरबे नहि कैलै ने। एना है कि करिकिया जे घरसँ निकलि जेतै ने तऽ एते झंझटे नहि रहितै। हम अहाँके कहने छली ने कि जे चीज हमर नहि होतै ओकरा हम अपन करबै, अगर हमर नहि भेलै तऽ ओकरा केकरो नहि होइ देबै। ताहि दुआरे मात्रे हम अर्जुनके अहाँके मारऽमे हेल्प कैली। कहाँ मरलै तऽ ओकर हिबा? गे माय, गे माय, हमरा शंखा जाइ छलै इहे दुनूके काम होतै, लेकिन आइ इहो पता चलि गेलै मेन खूनी इहे सब है। आइ तऽ हम तोरा सबके भेंट कऽ देबो। लेकिन जे कुछ कह कनिया, ई कोढ़िबा ने कौआ के जीव खैने है, ताहि पर नहीं मरै है। ये अहाँ तऽ ओतेक बजै छी ने, लेकिन ओ जिन्दो रहिके कथी कहली? तू तऽ जिन्दा लाश है। अहाँके हम रीजन कहि दै छी, ओकरा कते कर्जा बर्जा है, खाइके तकली ओकरा औकात नहि है एखनी, तऽ ओ जिन्दे लाश भेलै ने। एकटा दोकान जे देने छलै ससुर, ओहो हमरा बाबूके नाम पर है, तऽ आब कहू अहाँ केना कऽ ओ कथी कऽ लेतै? से बात कहै छौ कनिया ने, तऽ ओ कोढ़िबा केहनो के जन बन में काम कऽ के ओ घर के चलाए लै, आ ओकर जे बहू है करिकिया, कि जाने गेली कोन लक्ष्मीनिया है, केओ दे देलक कोनो काम तऽ कऽ लेलक 2 रुपया के लागी। तऽ अहाँ तऽ ओकर साउस छियै। हाँ। अहाँ 10टा गारि लोक के पढ़बै तऽ कोई नहि काम देतै दुनू में से। सही। बेटे साइ के गारि पढ़बै ने केकरो तऽ कोई नहि, नहि धान रोपऽ देतै, नहि कुछो करऽ देतै। हाँ हाँ सही बात कहलो बुझलियै अहाँ लग ततबो दिमाग नहि सब चीज हमरे कहऽ पड़ैए एकटा बात आरो आब तऽ ओ आरो बेमरिया भऽ गेलै बेमरिया शरीर भऽ गेलै कोनो बड़का काममे सकतै नहि सकतै तऽ एहने एक तऽ एते गरीबी है इहे गरीबी सोचि सोचि कऽ पागल होतै कतऽसँ खियाओ पियाओ कर्जा सधाओ मरि जेतै ओहि टेंशनसँ हमहूँ तऽ सेहे चाहै छियै हम तऽ कहै छी कथी जते जे कर्जा बर्जा वाला है ने सब आबे आ गर्दन में फसरी लटकाबे आ पूरा गांव घुमाबे ठीके है कन्या बहुते बातचीत कर आब चलो घर हिया चलो आ सुन न आ एगो बात सुन ला बातचीत करे के रहतो ना तऽ चौड़िए में चलि आयब साइड में बतिया लेब केओ सुनि लेतो तऽ अपना सब फंसि जेबा फेरो हमरा मुँहसँ तऽ कोनो बात नहि निकलतै लेकिन अहाँ एक नम्बरके ढोल छी अपना मुँह पर ताला मारब चलू तू हमला एकटा बात तो ह दहा अपना धल पर घल देती अभी हमला लादी तो तू थात के लादी था ये थोती था ने लुप्तन माते बियाह नहीं होए अरे सार हम किया कहबै हैं कोन एहन बाप छै जे कहतै बेटा के बियाह नहि है पिंदला पिंदला एहन बाप है जे तो ई लुप्तन माते बियाह नहीं होए थाल तू माले के मारबो ने हम अखनी लोग पसंद नहीं करै छै तऽ हम की करबो बारात हम की देखै छलियै हम अपने पसंद कऽ के करबो तऽ जो ने करिए देख तोरा हम त्या दिन आते देलिय अब हमला बुते नहीं होई हम थाई देली हम तते पलिया तली थी लेकिन आब तथी तलू हम हमरा तू एत हमला एक के थला थप के धियन पुतन भर देले उ धियन पुतन त देत त हमला तू एत फटत या अरे सार फटतौ ने पहले आँखि के काजर ई जे बन्हने छ से हटेबा तब ने कोनो लड़कियों वाला विश्वास करतो तोरा पर हैं? हमर फेतन हम फेतन छोड़ दो तऽ वएह फैशन लऽ कऽ मरैत रह चल बियाह शादी नहि कर कोनो दिक्कत नहि देख नहीं तल भाना ते एक दिन लात दिला देबा लात तोहल ते बात याद लात ला कतऽ से ये कपारी हमर कपार में सटल ये तू तनी मारहा ना तनी मारहा ना ले घर- तनी मारहा ना हिम्मत है तो तनी मारहा ना तनी मारहा ना दिला दिला हमले था अरे चल ना घर तू मारी ला तू लिया था तनी मारहा ता चल ना मारहा ना तनी चल ना चल नहीं देबो हम नहीं देबो देखी जा लोग देखते की कहते तो आ दे बउआ रे ए, उठ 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 चल हमला बहुत पला देबा भोको पर हां रे नहीं क्या के बच्चा चीज तोरा हम बोक लेबौ छोड़ दो नहीं अच्छा अच्छा चले उठ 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 हम बोक बोले बोक बोक चल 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 साथ देखी ते रे बाबू हो दम नहीं लदे हो देखी त आया पैसा मर जती अखनी हम अरे बाबा दादा रे दादा उठ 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 सार उठ अब हम बहुत बदे में दल में दो गा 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 बकरी वाली गए है दे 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 देखी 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 सब खेड़ी चढ़ा दल गए हा गा गा का सुना नहीं छी गए अरे बाप रे बा रे सब चढ़ा दल गए रे दादा पिघला दुनू बाप देखे ला ये पटका पटकी करे छै कोन ई तमाशा कर देलकै लोग देखते की कहते नहीं जेबा नहीं जोले हट आ जा बाबू आई रे बा। पिघला उठा उठा हाय लाठी पकड़ ला तो हमर बाप हमला धूम तो बने तल में हाथ पकड़ तो हाय आओ बा तमे नौकरी करे छला हाय आ इहे ताल सिखाने एकरा अखन धरो लूर ढंग नहीं छला कोटा हाय ई तो हमला बाप पे पीते बा माल बाती नहीं ते फायदे ये एकटे चमेटा मारबो तो मुंहे फोड़ देबो चल जाए ना तो ना तू जूता मुंह में जुतिया का सार के हाय कथी सिखाई छौ एकरा तो हाय दिनो दिन बच्चे भेल जाइ छौ लोक के धिया पुता ऊपर बढ़े छै तोहर नीचे भेल जाइ छौ देख ना कतऽ कतऽ कथी पोछै छै एकटा बात कहियो ई घरे रहला से सुधरे वाला नहीं छौ एकरा की कर रांची ला पागल खाना में धऽ दियो अपने सुधरि जेतौ लाठी तो तो है हौ, तू कनी हमरा उठा की देला बड़का बड़का बात करी छ बजे से पहले दिमाग में जोर दह सोच के बजा आय हमर बेटा पागल है आय जे हमर में से आबै भा है तो तोहर बेटा पागल नहीं छौ ए पागल नहीं छै है एहन के पागल नहीं कहते कथी कहते है तोरा बुझा छै बड़ बढ़िया आदमी है हे बेटा छै हमर ले बखनेरो घचनार छै ने तऽ हमर लगे हीरा छै हीरा बुझला ने हीरा छै तऽ कहले ये दाँत चियारे छै दान घर अरे हन ओकरा हम बेटा के दूधे पिया के पालब चाहे गोदिए में लेब तोरा की जाइ छौ हाँ तो छालिए खिया के पाला पेड़ा खा के खियाबो ना जेना के रे तोरे कह जाइ छै हमर बेटा के देख दह हे जेना रहबा तेना रह जे करबा से कर हे चार चार मौको पर दही खा ए मर्दे जा ने जा तू जा जा हमरा मौको पर नहीं रे बाप के मौको पर जा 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 हमरा हम जाबे करब। हमर बेटा है, हम रखबे करबै, फेंक नहीं दे। ए, चल ना बोको बकरा, चल चल बोको बकरा। केहन लागै छौ? बदली बदली। बदली, जा जा चल। जा। हम जाबे करै छी तो आवा आवा। अरे सार, अरे तू कतो भगल हमरा छोड़बे सा मरबै नहीं हम कहता तऽ हम नहीं चाहब बौआ रो अब नहीं चकबो नो सार सकते तू हमरा बेइज्जत करा के देला ए बतैया ने तऽ मर तू जो देखी तऽ कनियो के जे काम छै ना से बाते छोड़ि दे। कते तुलसी चौरा लग घिना के रखना है, तुलसी चौरा लग घास भऽ गेल छै, बोरा बोरी सब चीज तुलसी चौरा लग के ढेरिया देने है। कहियो भरि दिन घरमे बैसल रहै छै, ई नहि कहै छै साफ सुथरा कऽ दै छियै, खाली भरि दिन सुतल रहतै। ई सबटा काम हम देखू असगरे, घरो देखू बाहरो देखू। जेना बुझाइत रहै छै कते बड़का घरके बेटी रहै सुकुमारी, काम नहि करऽ चाहै छै, देह हाथ पर माटि गोबर लगबऽ नहि चाहै छै, अहिना बैसले छै दुनू प्राणीके गुजर कटि जेतै। काम धंधा करतै तऽ हेतै की? हम तो है कतू नहीं है। आ कहल ढौआ काबिल, ढौआ काबिल, ढौआ महाराज तऽ कहल बड़ काबिल भऽ गेल। फेर एकटा के मिर्गी छुइ लेलकै। ये भेल अहाँके कथी? कैले एते चिचियाइ छियै? धुर होत कथी, ओ पिंगला के बेटा छलै उठा उठा पटके तो रोड पर आ कहलिए जे एना कैला सब एकरा रखने हो मर देने जे एकरा लगा रांची, ओहि पर हमरा पर भड़क गेलैया जे हम अपना बेटा के दूधे पिया के पाल, जेना पालबा तेना पाल, हमरा की लेना देना है। अहाँ के तऽ हम 10 दिन से समझा देली, लोक के घर में मोर आइन चाहे कोट आइन किछो है तऽ अहाँ ओहिमे कथी ले जाइ छियै से कहू ने लफड़ा में। तू आब देखली ओकरा बोको पर चढ़ी चली उधाय धाय खसे चलिए डाँड़ तोड़ि दिते आइ हम नहीं रहती तऽ। अहाँ बुझै छियै ने आइ काल्हि भलाई के दुनिया नहीं रहि गेलै, लोक के बात में टांग अहाँ कैला अड़ाबै छियै? करू बात सब, लोक के टेंशन नहीं लू। एगो बात कहू अहाँके? की? कहलू अर्जुन के जे खून करबेना छलै ना ओकर पता चलि गेलै हमरा। हैं? हाँ। के छलियै? के छलै से छोड़ू ना। फिर सब बाजू ना, ई बात सब जोर से नहीं बजै छै। हाँ, ओ तऽ छोड़ू, ओ बात सब छोड़ू, हम अहूँ के नहीं कहब, हम बुझै छियै बस भऽ गेल। हैं? अहाँ केना बुझलियै? अर्जुन के मारे में केकर हाथ है ना ओ हमरा पता है, ई बात अहूँ के हम नहीं कहब। हे, तऽ हम कोनो आन बिरान छी, हमरा नहीं कहब तऽ ककरा कहबै? हमरा तऽ कहू। तहिया समय एतै ना तहिया अहूँ के कहब, आ जरूरत पड़तै ना थानो में जाके ना ओ प्रूफ हम देखेबै पुलिस के। भगवान करे अर्जुन हॉस्पिटल से सही सलामत चलि आबै। आँय, अहाँ अर्जुन के एते सपोर्ट करै छी। हाँ। आ उ कहीं एतै घरे निम्ने निम्ने चलि एलै आ उ जे कहीं बदलि गेलै तब? जे इंसान के मारि के फेंक देलकै उ इंसान केना के बदलि जेतै? नहीं बदलतै। नहीं बदललै तब तऽ ठीक। हाँ। एना करू ना, चलू नाश्ता करा दिअ हमरा। जाउ ने कनिया छै नाश्ता बनेने छै खा लेब, हम ई सर सफाई कऽ के अबै छी। अच्छा। जाउ। करू, करू। बेटा अस्थिर से पहला से। हाँ बेटा अस्थिर से कनिया उतरा होते भाई जा, बहुत बहुत धन्यवाद तोरा। चल बेटा एगो चीज तोरा हम कहै छी, तू अपना दिमाग पर कनिको न जोर दी है, कनिको न टेंशन करिहे। आ कनिया तोरा हम जिम्मेवारी दै छियो, हमरा बेटा के एनी टाइम ख्याल करियो। जी बाबू, हम ओकर पूरा ध्यान। चल बेटा चल, साफे तू टेंशन नहीं करिहे बेटा, किछ नहीं होतौ। केहन है कनिया? तोरा हाथ में तो जादू छो, कते स्वादिष्ट चना बनेने छा। आ एकटा धचिया ही खाना जे दी त मन करियो वही पर उल्टी करी देते हन न तेन खाना बना के देत रही। गांव घर के आदमी है, ओकरा कतऽ से एते निमन बनबो? मुँहे जरल त खाना कतऽ से नीक बना के देते? से तो सही बात अहाँ कहै छी, मुँह जेने तेने ने खाना बनेतै। एहन एहन व्यक्ति के कही लक्ष्मी आ उ कुलक्षणी आबिते हमरा घर के उजाड़ि देलकै। पूरा अहाँ घर के नाश करऽ में ओकरे हाथ है। बाप पेट भरि गेलै खा कऽ। अर्जुन तो चलि अयलै। एहो हम नहीं सोचे चले जे अर्जुन बाँची जतै, हम तो कहै छलियै अर्जुन माँ मरि जतै। ए ई सब हमर फल बेटा, तू जे हॉस्पिटल में रहे तो हम 7 दिन पूजा पाठ करी भूखले पेटे। सुनली तोर बाप कहलको कि ऑपरेशन सक्सेसफुल भऽ गेलै तऽ आइ हम भऽ गेलै स्थिर हो ना हाँ ये मालूम हो अहाँ सब सोचे चली होत कि सतुआ मतारी तै दुआरे नहीं भेटे अभी अर्जुन भाई के लेकिन अहाँ सबके की पता एतबे दिन में हम कौन कौन मंदिर नहीं गेली आइ जे अर्जुन है ना हमरे पाक ह हम ही भगवान के एते पूजा के लिए कि हमर बेटा मौत के कुआं में से घूम के चली आयल अहो काका काकी सहिए बात कहै छौ जहिया से अर्जुन हॉस्पिटल में गेलै तहिया से अन्न पानी सब त्याग देने छलै हम कतबो मना के खिबै छलियै तऽ नहि खाइ छलै हाँ हाँ अहाँ तऽ चुपे रहू आ ई कथी करै छै हमरा घरे आबि कऽ जाउ चुपचाप अपना घरे कोनो काम धंधा नहीं नहीं पहिले अपना घर द्वार नहीं हवा आई आबि कऽ चलक छी हुरा ला तऽ हुरते नहीं कथी तोरा लगा लू घर नहीं दिमाग नहीं छौ कनको तू जने छला घर में त लवली हमरा कते सपोर्ट कर छला कते घर के काम धंधा कर छा जे मन है से बात लगैया हाँ हाँ हम नहीं बुझे छी के कता से बात बजी से हम तो सबके चिन्ह लेली कि के केहन है या नहीं है से चुपचाप निकलू हमरा अंगना से नहीं तो हमरा से बुरा क्यों नहीं हो सबके झगड़ा के फंसा सी है मुंह उठा के चल अबी देखलिए देखलिए आबि ते झगड़ा लड़ाई करे लगले मेन नागिन त यही है है कनिया चिल्ला की हर हर खटखट करे लगला छोड़े ना टेंशन बौआ के जाना दवाई बीरो खियाबा ना दवाई के टाइम भ गेलै बेसी दिन भ गेलै हमरा जरे लड़ाई झगड़ा कैला वही द्वारा एते मात्र ओनस खोजने है चुप बहुते भ गेलै ए कनिया बेगला जा बौआ के दवाई खियाबा आ झगड़ा लड़ाई के बात घर में ना करा ते मातर माय के नीको बात कही ना तो भर दे कटकटा के लगे हम नहीं बुझी छी कोनो से एहि बाजी बार में कते खुशामद कैल आ दिया बाजी में 2000 छोड़ि दियौ तऽ 4000 छै। अरे पाइ बरसै छै कतौ हे असगरुआ कथी कहै छै भैया कहलियौ हँ छौड़ा के हॉस्पिटल से लऽ कऽ चलि एलही हाँ भैया डॉक्टर साहब डिस्चार्ज कऽ देलकै तऽ लऽ के घरे चलि एलियै ए ए ले अच्छा भेलो आ सुन ना पाइयो कौड़ी बेसी भेल जाइ छौ ओहोमे ध्यान दिए हौ भैया एक बात कहै छियौ तोरा पाइ कौड़ी वाला बात अभी कहै के छलो हम तऽ अपने छी टेंशन में आ ऊपरी से टेंशन देवे के तोरा जरूरी ह रो आइ हम कहलियो तऽ तोरा टेंशन भेलो आ टेंशन घड़ी में जे दौगल आबै छै हो भैया दे दे पैसा तखन दै छियौ कि नहि आयो तऽ हम कहलियो कि तोर पैसा बेईमानी कर लेबो हो देबो ना हमरा बेटा के मन ठीक होय दा काम काज करत तऽ सधा देबो ना बेईमानी के बात नहि छै काल्हि भने बेसी पाइ भऽ जेतौ तऽ तोरे दै में दिक्कत होतौ ने आ ओहनंगो ब्याज तोहर बढ़िए रहल छौ हौ पिंगला भैया एक बात कहियो तू दुखियारी के दुख नहीं बुझी छो नहीं हो नहीं रौ तू एहन बात जे बोलै छै अरे भरि गाम में तोरा कोई कुछो देबला नहीं छलो तऽ यहाँ पिंगला छलो से देलियो पाइ तऽ बेटा तोहर बचलो आ बड़का बड़का बात करै छै हौ पिंगला भैया मंगनिए तऽ नहीं ने देने छो हो हम तऽ ब्याज तिरी छियो ना एक तऽ हमरा अपने घर में टेंशन है आ ऊपरी से तू टेंशन दै छा ई नीक काम करै छा देखी बौआ हम कहलियो तऽ तोरा दिक लागि जेतौ लेकिन काल्हि के दिन में जे बेसी भऽ जेतौ तऽ तोरे कपार में बोझ हेतौ बुझला कि नहि आई हो तू मरबो हो तऽ पैसा लाद के ला जेबा जब भी मिले छो तब भी तू पैसे के बाद खोदिया दे छो हमर पैसा दे हमर पैसा दे हम कहियो कहलियो कि हौ तोहर पैसा हम नहीं देबो आ तब तू पैसा के बाद खोदिया के हमरा और टेंशन तू चढ़ा दै छा अरे पाइ देने छी तऽ नहि खोदियो तोरा सन सन गाँव में बहुते के देने छी सबके तगेदा टाइम टाइम में करऽ हे पड़ै छै ने तोरा हम प्रणाम करै छियो जहिया हमरा पैसा होतो हमर बेटा के मन ठीक रहतै तऽ तोरा हम पैसा एक एक टा दऽ देबो बीच में हमरा कनिको न टोके के कोशिश करिया हाँ हाँ जो जो आ जहिया समय पड़तौ ने तहिया हमहूँ प्रणाम करबो आबिये मंगै ले यो खाऊ त धरू न मुँहमा। आराम से पहिले सुनू न ई माथामे के घाव दुखाइते हब कि केना आराम बुझाइए आराम है आइए एकटा बात कहू तऽ अहाँके जे गुंडा सब मारलक तऽ गुंडा सबके मुँह देखलियै ये मुँह तऽ देखलियै लेकिन गुंडा सब मुँह पर पट्टी छलै बान्हले तऽ हम नहि चिन्हलियै आ पछाड़ी से एते कसि के मारल कि लाठी लऽ कऽ से हम बेहोशे भऽ गेल तकर बाद कथी भेलै नहि भेलै हमरा कुछो थाह नहि कनिको नहि झको नहि देखऽ पेलियै कनिको नहि हम चिन्हली गुंडा सबके के छलै नहि छलै खाली एक बेर ने ओहि आदमी के नाम आउट हो जाए तब ओकरा कोन हाल करबी ने से उहे जानती आइ हे पुलिस ऑफिसर छा तू जे खोजबीन में लागल छा आरो कोनो काम धंधा नहीं घर में ये माय घर में जे ई बात सब बतियाइ छी त अहाँके कैला डर होय लगिय जखन ते गुंडा के नाम लै छी त अहाँके सोझे जीव हाथ उड़ जाइए हमरा कथी ला हो सुर आइ आ तू दुनू प्राणी बीतल बात के जे ओकटैत रहै छा त नीक लगती घर में जे बीत गेलै छूटि गेलै। एगो बात कहता, घर में एकटा तोरे घर वाला छ कि आरो आदमी है? भरि दिन रहै छ ओकरा पकड़ के जे रहै त घर के काम धंधा के करतै? दोसर कोई खैते पीते नहीं। अहाँ जे कहै छी माय काम धंधा नहि, तखन तऽ हमरा घर वाला से बढ़ि कऽ कोनो जरूरी कोनो काम धंधा नहीं। जाले हमर घर वाला ठीक नहीं होती नहीं तब तक हम एक पानी वो नहीं उठा के धरबी। हाँ हाँ, हमरो सबके घर वाला के कहियो मन खराब भेलै से हमहूँ सब एना घर वाला के चिपक के बैठल काम करे के मन नहीं त 12टा बहाना बनबै हब। के माय चुप रह न, कैला तू एते झगड़ा फसाद करै छै? आबू तऽ चुप रह, काम धंधा करती न हमरा दवाई तवाई खा के कि नहीं करते से बात है। तू तऽ चुप्पे रह, जेहे जेहे बहु करी सेहे सेहे तू करी छे आ झूठे के खातिर काम करी बहु के तऽ धंधा। कथी भऽ गेलै फेरो? कथी भऽ गेलै हम पूछै छियै, उ बीमारी के धऽ के दिन राति रहती घर में ये कि कामो धंधा करती घर के? देखियो तऽ बाबू, अखिन तऽ जरूरी एकरा देखे के हमरा के काम काज के देखे के है। है ठीक है तऽ कहिए कनिया, अभी ओकरा जरूरी है हॉस्पिटल से अली तो ओकरा दवाई खाए के जरूरी, आराम करे के जरूरी है कि काम करे के जरूरी है? अहाँ काम कर लेबी तऽ ना भऽ जेतै। हाँ हाँ, हम नहीं बुझे छी तीनों प्राणी के पेटे के हवा से तो कम है बहुत ज्यादा बुझाय अहूँ के से। गे मन में से नहीं बोल। सही बात कहै छी। देखबी तो कथी कहली हमरा? कहि दे चुमो कि एके झापर जे मारबो ना तो मुंह लाल कर देबो हम। गे माय गे, गे कैला तू पाप के भागी बने छे? कहता बाबू के तू एहन इंजाम लगबै छी, बेटी जका मानी ओकरा। आबू तऽ सुधर जो माय गे। तू तऽ चुपे रह, सबके एक पेट हो चला नहीं सही। अभी मुंह बंद करा नहीं करा? नहीं करबे बंद। मालूम है अहाँ कथी बजै छी से? सही बात बोल परिवार जेना हमरा मारबे ना त हम मार देबी हम। छोड़ ना, बच्चे बच्चे कैला तू एकरा? मान ले परिवार त कहै छी जोर किया दे के बाजी जे तोरा सबके फाइल मिलता है आसी करला। छोड़ दे बेटा, छोड़ दे तू। चुप नहीं गे माय। परिवार के आगे सुन मौगी, एगो बात तोरा कह दै छियौ, एहि घर में रह के आउ तऽ हमरा हिसाब से रह, जाके तो फटल फटल करे ना तो सीधे रगड़ देबो हम। 12 के काम तू कर आ घर के काम हमर पुतहु करतै। आ हमरा बेटा पुतहु के तू टॉर्चर देला ना तऽ कह दै छियौ। है है लेपट कदे ढाल के तू कदे है उठ, है उठ ना, उठ ना। जो भैंसी दूरा पर डेरी आई है, भैंसी के जो खाना पीना दही के जो कुट्टी काट के घास लगे के जो जो निकल। ये तेल रोज में हम नहीं जेबे घास घर। तोरे खाली रोज लगे छै के कनिया के रोज ना लगे छै? हैं तोरे रोज लगे छै, निकल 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 बे। सर तोर हम टंकी अब हम देख लेली मौगी, चल घसक। सुना कनिया, सबसे पहले तो हमरा बेटा के देखा, बेटा के ख्याल करा आ तब टाइम बची सो तो काम करा आ नहीं बची सो तब जरूरी नहीं, लेकिन हमरा बेटा के समय पर तू दवा दारू करा एकरा देखो। आ सुन बेटा, तोरा हम कहै छौ, आ सुन बेटा, छोट छोट बात के लके टेंशन नहीं कर, ये नहीं होइत रहै छै, तू अपना दिमाग पर बेसी प्रेस नहीं दे, बुझली? आराम कर। ला कनिया ला बुआ के लगा। चुरियो चाचर ए बाप रे, लोक के कनिको विचार करबक चाही कि रस्ता पेला में केना लोक आबि जाइ दै छै भाई, पागल आदमी सब। ए, ए चुर। हेलो के? हाँ हम मेहमान बजै छी। मेहमान? कोन मेहमान हो? हम बजै छी लवली के बर। ए अच्छा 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 अच्छा, खुश रहो मेजबान, केना की छ कह त? आ कहलिए बाबू, लवली के आबो मन नहीं ठंडेले या, कते दिन तक नैहरे में रहती वो? ई तो कम से कम अहूँ सबके समझावे बुझावे के चाही ने। ए धू मेजबान की कहब, समझाइत समझाइत त हम थाकि गेली, पूरा नाक में दम क देने हमरा दूटा मिल के ई सब घर में। आब हम समझाइए रहल छी ने, आब की कही। नहीं जे बात बुझतै त केना हेतै? हमरो गांव के आदमी सब हमरा दूसैया ने कि घरवाली के नैहरा में छोड़ने छै, बात ओकरा बुझे पड़लै, नहीं बुझती तऽ बहुत बड़का बात भऽ जेतै। मेजबान टेंशन नहीं लिअ, हम कोशिश करै छी जे लवली के समझा बुझा के कोनो धरानी पठा दी। हाँ हेतै मेजबान, ले तऽ ले हम रखै छियै, होते होते लू। ई छौड़ी हमरा कतौ के नहीं रह देते। लवली हो गेल लवली, लवलियान कथी भेलो? बैठ ने एगो बात कहै छियौ बेटी कथी करै छल घरमे भनसा करै छलियै आइ ओते प्यार से कैला बजै छ हमरा जोरे हे बौआ सब दिन धिया पुता के डांटैयो ले नहि होइ छै बुझलियै कि ने वही से कहलियौ सुन ने एगो बात कथी है कथी देखी बेटी बेटी होइ छै पराया धन बेटी के जे एक बेर घर से जे डोली निकलि जाइ छै ने तऽ ओकर सब किछु ससुरे होइ छै बुझली कि ने तऽ ओकर घर ओकर जिम्मेवारी सब किछु ओकर दुनिये वएह रहै छै तऽ ताहि दुआरे लोक ससुरामे वास करै छै आइ हो बाबू आइ तू भर सिलिया सिलिया के बजै छा तोर कह के मतलब कथी छौ तू सीधे सीधे कह न गोल गोल घुमबै छा बात के देखी बौआ हम कोनो गोल गोल नहि घुमै छी बुझली कि ने तब कहलियौ मेजमान रहो फोन केने कहै छलै जे लवली कते दिन आब रहतै ओतऽ बाबू सब दिना रहबै एना नहि बाज बेटी बुझली कि नहि एना जिद कला से नहि होइ छै बुझली कि हौ तोरा हम कते दिन कहलियो ओकरा जोरे हमरा नहीं मेल खाइए दुइये दिन पर झगड़ा होइए ओकरा जोरे हम नहीं रहबे तोरा हजारों दिन कह देलियो हम सब दिन तू एके गो जिद में अड़ल छी अड़ल छी अड़ल रह लेकिन एगो बात तू कान खोल के सुन ले जे तोहर जे सपना जे छौ ने जे हम दोसर बियाह कऽ लेबै तऽ एगो बात याद राख जाबे शरीर में रहते ने प्राण ताबे पिंगला ई कहियो नहीं हेबऽ देतू आ दोसर बियाह के तू तऽ सोचबो नहीं कर तो एगो बात तूहो कान खोल के सुन ला जाबे हमहूँ जिंदा छी ना ताबे जे तोहर सपना तो ससुरा चल जेबै से तऽ कहियो नहीं पूरा होइ देबो लिख के दै छियो तोरा तऽ जे जे मन होइ छौ से से कर आ काल्हि के दिन में कुछ हेतौ तऽ हमरा नहीं कहिए अपन जनिहे तू बाबा के अपनो काम ध्यान से करल नहीं है खाली हमरा परेशान करे मन रहे एक बाजी खेत जाओ हम जल खै के एक बाजी जाओ खाद लऽ कऽ एक बाजी कोदारि लऽ कऽ जाओ कते पटाबे के छलै तऽ संग में कोदारि लऽ कऽ जतियै ने खाली हमरा दौड़ाबे मन रहे कोई फुटा फोन करते कोदारि लऽ कऽ आब हम कोनो काम नहीं कर देबै तब होय वाला नहीं छै कनिया हां माय कतऽ जाइ छ जाइ छी गोदौस फेंक आब कनिया सुन न कनिया अर्जुन के तबियत केना है ठीक है कि नहीं ओ my सब कुछ ठीक है गेल छली डॉक्टर लग ने तऽ पट्टी उट्टी खोलि देलकै आ दवाई उवाई देलकै कहलकै कनी दिन में ठीक भऽ जेतै ए कनिया एगो बात तोरा था छ कथी अर्जुन के साथ जे घटना घटला ना से कोनो बाहर के आदमी के हाथ नहीं छले तोरा अपने घर के आदमी के हाथ छ ओकरा माराबे के आय हमरा घर के आदमी ई काम कैले है आय माय के कहलक ई बात माय अहाँके के कहलकै ने से बात तू छोड़ हम देखलिए अपना आँखि से कान से सुनलिए ओ तऽ सहिए बात कहै छी माय ये शक तऽ हमरो होइए घरके आदमी पर मगर कहबै तऽ के हमरा बात पर विश्वास करतै कोनो प्रूफो तऽ नहि हमरा लग सबूतो नहि तऽ हम कथी करियै ई जे घटना भेल छै ने अर्जुन के साथ से और कोई नहीं तोहर साउस के ने छ सबटा सबूत हमरा लग छै माय ये एहन बात है तऽ ओ सबूत हमरा दियौ ने केना छी अहाँ रख ले ए कनिया सबूत तऽ हम तोरा न दऽ सकै छियै लेकिन देखबह तऽ हम देखा सकै छियै आ काम जेहन पड़तै ने कोई समय पड़तै तऽ हम ओ सबूत तोरा देबह तऽ देखाउ ने माय ये रुक सब चीज राखल रहै छै कनिया नहि गे। अच्छा, वीडियो तऽ हम केना छलियै कहाँ है थकियौ ने निमन से माय हे कनिया हम वीडियो कऽ के यही में ध्यान छलियै लेकिन है ने बुझा है डिलीट भऽ गेलै ते बात तू बुझ ले अर्जुन के मारे के हाथ ना तोरा साउस के छ ए माय बिना सबूत के केकरो लोग कुछो बात कहबै कोनो बात तऽ के विश्वास करतै हमरो नहीं पता है हमरा मोबाइल में से वीडियो केना उड़ि गेलै ले छोड़ ई बात से जा तू हमहूँ जाइ छी कोदारि लऽ के खेत बेर होए होते जाओ केकर काम होतै तोरा के कखनी कहाँ फोन केलिए अखनी तक ले कतौ अता पता नहीं कभी एते गाछी में बैठल बैठल अकेले हमरा तऽ आब बोरिंग लागल लागल जल्दी एते तब ने कोनो बातो होतै ओ अतो पता नहीं है छोरा के जतबे टा गोर नहीं है खुटुर खुटुर अबैत होतै वाह वाह आइ गे लवली तू अकेला बोलेली हमरा बैठ ना कतऽ धरफड़ाइ छै कतऽ जाइ के अहाँ जाए के नहीं नहीं घर में काम है ना ए घर वाली छूटे हा गे लवली हमर घर वाली के नाम नहीं ले ओकर नाम लै छै ने तऽ हमर अय्य के पीत ने अय्य चढ़ि जाय हबा अरे तोरा बहू नहीं रहो तो कुमार में कहे बियाह करब बियाह करब आ कह देलको तो तोरा बहू से ओते नफरत कैला ह गे लवली सबसे बढ़िया तऽ कुमारे जिंदगी हमर ठीक छलो बियाह कऽ के तऽ हम फंसि गेली ये हरदम खाली माथे पर टेंशन दैत रही हम बुझे छली तोरा एते टेंशन रहतो ओते टेंशन नहीं कर हम तोरा टेंशन के दवाई लऽ के आयल छी आगे कथी लेने छी ले स्पेशल तोरे लागी हो ओनाहितो लवली आइ हमर मूड बिगड़ल हो ला पी लै छी ले पी एकटा हमर बचपन के साथी में सँ दूटा छलै तू आ अर्जुन लेकिन अर्जुन तऽ एक नंबर के कुत्ता कमीना दोगला निकलल ओकरा पर तऽ हमरा एतबो विश्वास नहीं है, खाली बो के आगा पाछा लेकिन एकटा तूहे छे पठिया जे हमर बात तऽ बुझै छै हमर फीलिंग बुझै छै तू केना एले हमरा से भेंट कर ओ छोड़ा के कतौ देखो ले बाइक टोक देबै कि गेला कि नहीं गे केना करैत रहै तो ओकरा टेंशन है ने तै पर तोरा बजी ओना कह के पी ना पी ना पी ना टेंशन है कथी के टेंशन रहती रे आय बचपन के साथी छी तो ओतबो बचनाइयो से हम गेली तू कते नीमन छे पी ना पूरा रे मर्दा बाबा के हमे अथी होई तोरा तू चिरा पहिले तू तो पी तब तोरा असलियत था है तो ना ले अभी हट गेलो निहट गेले आह। या त है ये पी ने हमर मुंड नहीं आय हम नहीं पी ले पी ना पी ना यो हमरे पिया पूरा पड़ता हाथ तोरा लागी स्पेशली कहली ना चिकना लाबऽ के बिसरा गेलियो पी पठिया पी आइ तोरा लागी पूरा फ्री कऽ देने छियो हम पी पी जल्दी जल्दी पूरा एके सांस में पी जो पी ले नशा लाग गेल तोरा एते जल्दी रे अब हमरा होश न हो गए पठिया रे पठिया तोरा लग मोबाइल है मोबाइल मोबाइल हाँ मोबाइल है है लेकिन अब हम घरे केना जेबे नशा लाग गेल रे हाँ पठिया पठिया आय तोरा लग मोबाइल है मोबाइल मोबाइल हाँ मोबाइल मोबाइल तो हमर घरे हो तब के करू तोरा लग हमर माई के लात कनी लात लात एक एकटा साथी के फोन करै छी लात माई वाला मोबाइल हाँ ला ना ला ना ला ना गे लवली हाँ देखी ई हमर माई के मोबाइल है तऽ ला ना हम तोरा देबो आ तू कतौ फोन कर देबी तऽ हमर माई ओहि लागे हमरा पिटते हम नहीं देबो नहीं पीट तो ला ना डिलीट कर देबो नंबर ब्लॉक कर देबो हम बात कऽ कऽ तू खाली मोबाइल एक बेर दही ना आब ओते ला ना करै तोरा छै हम दूगो तऽ बियर पियलियो अहू में मन भरल तोरा एकटा मोबाइल मांगै छी बात कर ला जल्दी ले तोर मतारि बुझै छल सबसँ सातिर हमही छी वीडियो रिकॉर्ड कऽ लेबै आ लवली के पकड़ा देबै पूरा गाँवमे ओकरा बदनाम कऽ देबै जे उहे अर्जुनवा के मरने है नहि रहतै वीडियो आ नहि कोनो बात होतै ओ अगर ई से तऽ हमहूँ बीस छी भऽ गेलै वीडियो डिलीट आब कोइ नहि हमरा कुछो करि सकती नहि रहतै बाँस आ नहि बुझतै भऽ गेल इएह काम तऽ हमरा छलै ताहिके लागि तऽ तोरा पर हम खर्चा केलियौ नहि तऽ तोरा पर तऽ थुकबो नहि करतियौ हमर काम तऽ भऽ गेल कते दिनसँ घरमे जेल लेखा बन्द छी ओहि दिन घूमू गेल रही तऽ जेना कमजोरी देहमे चलि अभी चलहो नहि अबैए घरमे बैसै छी तऽ घूमऽके मन करैए घूमे जाइ छी तऽ घरमे बैसैके मन करैए तऽ दुनूमे से हम कथी करी पते नहि चली कथी भेलै से एना बैसल छियै कहाँ कुछ भेलै मन तन ठीक हवे ने हाँ सब कुछ ठीके है ओहने बैठ रहली है मूड फ्रेश करे के लागे ये कथी कहले एकटा बात था अहाँके अहाँके जे मारऽ के जे हाथ के कर रही ने से बात हमरा मालूम भेलै मारे के हाथ के करे मालूम भेलै कथी बजै छी अहाँ जे जे अहाँके मरबाबा चाहलकै ने हाँ तो ओहिमे केकर हाथ है से हाँ। बात हमरा मालूम भेल केकर हाथ है ओहिमे सब हाथ नहीं सबटा माय के माये के रचायल खेल हव सब है अहाँके दिमाग तिमाग खराब भऽ गेलै की एको रत्ती बुद्धि नाम के चीज नहीं है माय कथी घर में झगड़ा करी है दूगो बात कह दे तऽ कथी अहाँ सोचै छी मतारिये मरबावे पर उतरि गेलै आइए अते दिन से तऽ अहाँ हमरा फोना से जोर से नहीं बोलै छलियै आ कोनो बात जे कहै छी सही बात तऽ अहाँ ओना केना झझकि कऽ बजै छियै अहाँ बाते तेहन बोल दै छियै तऽ पितनी लहरतै आइए कहू तऽ केहनो भी है तऽ माय है ना सतबे ही है लेकिन माय है भले ही घर में हमरा दूगो बात कह देते दू थप्पड़ मार देते लेकिन एहन घटिया काम हमार मतारी नहीं कर सकी है एके बार जे खून का अरबा पर उतर जाता है अहाँ दिमाग तिमाग खराब है ये हमरा बात पर विश्वास करू ना हम सही बात कहै छी एक बेर विश्वास कऽ के तऽ देखू कैला हम बात बुझै से आय सब घर में राजनीति करी कोनो अहाँ के राजनीति करनाइ हम नहीं बुझै छी से अहूँ नहि आइ हमरा बड़ी टाके बात कहि देलियै अते दिनसँ हम दुःख सहै छी हर चीज करै छी केकरा खातिर अहीं खातिर ने आइ अखिनतो तक लऽ करिते छी लेकिन नहि अहाँके हमरा ऊपर विश्वास नहि होइ हम सहियो बात कहै छियै तऽ अहाँके हमरा ऊपर विश्वास नहि होइ अहाँ कहै छी बोलू राजनीति खेलै छियै कथी करै छी हम कहू तऽ अहीं हम कोनो चीज करबो करै छी तऽ अहींके भलाई लागी करै छी ने लेकिन अहींके हमरा ऊपर विश्वास नहि है ने हे एते झूठो फूसा के कहानी खींचू नहीं हम आके कथी कह देल जे एते निपचू आबै छै एते दिन से तऽ हम बुझै छली कि हमरा साउसे खाली बात कही लेकिन आइ तऽ अहूँ हमरा बात कहि देली तऽ हम केना निकालू आज भाई हमरा के अयबे करे तऽ गलती करबे तऽ कथी बात नहीं कहू सबके नजर में तऽ हम खराबे छी हे कानब नहीं तऽ अहीं अकेले ये बैठ के कानू जते मन होत तते कान लो हमरा ये बैठे में नहीं निमन लगैया केना कम एकरा समझै कि हम सही बात कहै छी हम बुझै छलियै बिना सबूत के हम केकरो कुछो कहबै तऽ विश्वासे नहि करती भगवान आब तोरे पर विश्वास छौ तू ही जे करबो से होते रूपचन अरे रूपचन कतऽ चलि गेलै ई सरबा ने खाय बेर में रहै छै ने कखनो घर में रहै छै अरे रूपचन छी रहै कतऽ गेलै दू चार खाउ ने खाउ खेते तऽ खेते ने तऽ मरतै हम कथी कऽ सकै छी जे मन हेतै से करतै अपन जेहने मन रौ आँखि नहि हौ आँखि ए बुढ़ा है एको रति दिमाग नाम के चीज नहीं हो धक्का जे मारी छा आ हम जे धक्का मारबो टांग हाथ टूट जेतो तब रौ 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 ऐ रौ रौ असगरुआ के बेटा उल्टे तू धक्का मारि देली आ उल्टे हमरा कहै छी दारू हम पीने छी कि तू रौ आ पीने छी तऽ कथी हम अपन बाप के पीने छी थोड़े ना केकरो बाप के गेली पिए अच्छा तू अपने बाप के पी न आई रौ तू तो हॉस्पिटल से एबे केला आ एना जे दारू पी के जे घुमल फिरे छा कते दिन जेबे खैर तोहर समस्या पाई कौड़ी जे लेने छा तेनी में है तोरा सबके ध्यान नहीं छौ आ दारू पिए लिए पाई है छौ कता से तिरबे बौआ रू आई हो जखन तखन ढौआ ढौआ जे करै छा हम भेटै छियो तऽ ढौआ हमर बाबुओ भेटियो तऽ ढौआ हौ मर्द तू तऽ साहु जी के नाम पर कलंक छा तू आदमी के नहीं चिन्ही छ आ ढौए के सबसे पहले चिन्ही छ ना देख बौआ ने बाप बड़ा ने भैया सबसे बड़ा रुपैया पाई जे देने छियौ ने तऽ तगेदा तऽ करबे करबो दिन करबो राति करबो खाइत सुतैत उठैत हरदम करबो आ एगो बात याद रखिए पाई एते भऽ गेलै आ अगर जे नहि देला समयमे तऽ गमछा लगा के तानि के लऽ लेबो से बुझलिए आ घिसिएबो रोड पर हे बुढ़बा तऽ नहीं देबो तब ने तू गमछा पकड़ के घिसिएबा आ दऽ देबो तब रे एगो बात याद रखिए अगर जे समय पर जे नहीं देला ने हाँ। तो जते प्राणी छै ने घर में सबटा के हम गुलामी करेबो बुझली कि नहीं आ नौकर जकाँ खटा के रखबो शान देखबै छ बौआ आ जा ना। तोहरा सबके औकात से बढ़ के पाइ लऽ लेने छ जो हम कतऽ जाउ तू जा जो सार ओइसे बढ़िया मरि गेल रहता बुढ़वा कतऽ चलि जाइ है सब दिन ओकरा खोजऽ लागी आबऽ पड़े खाइ के लागी ए, तू हमर रास्ता के ला रोकली रे तोरा आइ कथी भऽ गेलौ गेल अभली तू हमर साथी छे हम तोरा केना भुला जइयौ साथी छे अरे आइ तोरा कथी भऽ गेलौ हमरा प्रति तोरा दूसरे फीलिंग देखै छियौ आन दिन दुश्मन रहै छलो आइ साथी बनि गेलियौ गेल अभली हम तोरा बुझे नहीं सकलियौ हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेलौ तू तऽ हमर बचपन के प्यार छे तोरा हम केना के भूल जइयौ रे तू तऽ बहु के अचरा छोड़बे नहीं करै छली हमरा तऽ ओते तू बुरा भला कहै छली आइ हम ही नीक भऽ गेलियौ आ तोहर बहु बड़ खराब भऽ गेला तू तऽ ओकरा से बड़ प्यार करै छली आइ हमरा पर केना फीलिंग चलि अयलौ गेल अभली क्या ना गेली ई करी के हमरा कथी छलै कह देने तो हमरा तो तोरा बारे में कनिको नहीं सोचाइ छलौ लेकिन फेर बाद में सोचलिए तो फेर कहली नहीं ई करी के हमरा कनिको नहीं सोहायो आब जब चाही तो हमरा लवलिए चाही आब दिमाग खुलि गेल आब खुलि गेलो रे हम तोरा से कते प्यार करै छलियो लेकिन तोहर दिमाग नहीं खुलै छलौ आब तोहर दिमाग खुलि गेलौ ने बुझि गेली कि हम तोरा से कते प्यार करै छियो हम भगवान के शुक्रिया अदा करै छी लवली एते दिन से तोरा हम नहीं पहचान सकलियो एते मारलियो पिटलियो बात कहीं नहीं कहलियो ओहि के लागे है गोर लगे छु माफ कर दिए रे तू हमरा से माफी मांग के कैला हमरा नीचा झुकबै छै तू बात बुझि गेलही नहीं भले अपना दुनू के बीच में कोई अयलै उ तऽ बीच में से हटि गेलै आ तू तऽ हमर बात बुझि गेलही कि लवली हमरा से कते प्यार करे है तऽ हमरा लागे उहे बहुते भेलै तब कही नया नए दिन रहे आ पुराना सब दिन रहे। लवली, हम जे कैलियो से कैलियो, अब आए दिन से हमरा से एहन गलती नहीं होतो, लेकिन तू हमरा कहियो नहीं छोड़िया मरते दम तक। रे तोरा तो हम कहियो नहीं छोड़बू, लेकिन तोरा जे चोट उट लागल छलौ तो तू दारू कैला पी लेलही? आब तो हम तोरा लाइफ में चल एलियो, हम तोरा जे कहबू से करऽ पड़तौ, दारू सारू हम नहीं पिया देबो। हाँ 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 लवली, हम सब चीज करबो। तू अपना होशो में नहीं छी। सब चीज करबो हम। हे लवली सुन ना, अभी हम जाइ छी घरे, बुझलिए? आ बाद में भेटबो। होते तऽ ले जो, नीक से जाइ है। होते होते। आब नहीं सौतीन के देखेबै, आब तऽ अर्जुनो हमरा हाथ में चलि एलै, ओकरा एहसास तऽ भऽ गेलै ने, आब एकरा हम कथी करै छी से हमरे था है। माये, अहाँ जे बात हमरा कहने नहि रहियै ओ बात हम अपना घरवलाके कहलियै कि एना एना बात सबटा हाथ मायेके एहिमे, तऽ ओहो नहि हमरा बात पर विश्वास करी। आहे कनिया, अर्जुन तोहर बात नहीं माने छ? जाने गेली माई कथी भेलै नहि भेलै, ई बात कहिते छी तऽ एकदम जोर से हमरा पर बाजऽ लगलै, सोझे फायर भऽ गेलै हमरा पर। माये एकटा बात कहू तऽ, ओहि घर में हमरा दोसर के हेबे करी ओकरा छाड़ि, ओकरे विश्वास पर तऽ हम रहै छी, आ जब उहे नहि हमरा बात पर विश्वास करतै तऽ हम केना करबै, केना करब ओहि घर में? हे कनिया, अते नहीं काना, भगवान पर भरोसा छ न तोरा, आइ ने काल्हि ओहो सबटा बात सब बुझि जेतै, नहीं कर चिंता। हम तऽ ओकरा खातिर मरै छी, कोनो बात है तऽ हम ओकरे नीक के लागी करै छी ना, आ जब ओकरे हमरा पर विश्वास नहीं होइए तऽ एहि दुनिया में हम रहि कऽ करबै कथी? कनिया एहन बात नहीं सोच, तूहे जे घर दुआर छोड़ के चलि जेबह तऽ तोरा दर दुश्मन सब कते लगल छ, फेर जे कहूँ अर्जुनमा के साथ कोई एहन घटना कऽ देता तू ककरा लए के रहब? आँय अर्जुनमा तू नीक से देखभाल कर। चुप ना, नहीं कान, नहीं कान, चुप चुप भऽ जा। कथी भेलै? कथी भेलै? केना कानै छै कनिया? होतै कथी, अर्जुनमा धऽ के बात कही नहीं कहि देलकै, ओहे से कनिया कानै छै। आइए अर्जुन तऽ एकरा कहियो नहीं बात कही नहीं कहै छलै, आइ कैला कहलकै? ये हम ही कहना छलिए कनिया के, अर्जुन के मरबावे में हाथ छनतपुर वाली कनिया के छले ना, तो ओहे लए कहि देलिए, तऽ ई जाके कहि देलकै अर्जुन के, अर्जुन डांटि देलकै एकरा। हाँ, हम ओहि दिना कहने रही ने जे अर्जुनमा ठीक रहतै तब ना, आ ओ अबिते मात्र ओकर मन बदलि गेल। ये हमरा तऽ बुझाइए कि ओ छनरपुर वाली कनिया कुछो पढ़ा उढ़ा के अर्जुन के नहीं खिया देलकै, तै एना डांटे है कनिया के। ए कनिया, तोरा अर्जुनमा पर भरोसा छौ कि नहीं छौ? हैं? बस ओकरा पर तू विश्वास कर ने, भगवान पर विश्वास राख, बुझल? तोरा सब ठीक भऽ जायत। बाबू विश्वास है तब न हम एते दुख काटि कऽ रहल छियै, हमरा जगह पर जे दोसर औरत रहितै तऽ कहिया रहितै छोड़ि छाड़ि कऽ चलि गेल। हाँ तो अही विश्वास पर रह, खाली तो भगवान पर भरोसा राख, एक न एक दिन सब ठीक हो जायत। चुप रह, अब नहीं कान। कनिया चुप बन, सब चीज ठीक हो जेतै, नहीं कान, कथी लए टेंशन करै छ, नहीं कान, चुप। चल एकरा हम दऽ कऽ अबै छी। घरे तक छोड़ दे। कनिया एक गिलास पानी लाबो तो। देखै छी सब घास ई चरा देले, आ ई ठुठी वाला घास खते हमर माल जाल, एक तऽ फूल नहीं रहा दही कोनो धोचिया ई सब, आ ऊपर से घासो चरा के लऽ गेल आ काटियो के लऽ गेल, तेना बाप के बपौटी रही ई सब के तेहने चले लो खुला राज, एक दिन जे नहीं चौरी में तो बुझौते जे हमर खेते पथारे उखाड़ उखाड़ लऽ जते। मम्मी जी गोर लगी छी, एगो खुशी के खबर है। खुशी के खबर? कथी के खुशी के खबर? अहाँ के बेटा ना हमरा प्यार में आब पागल भ गेल है। सचो के? सचो के नहीं तो झूठा के? गे माय गे माय, ई चमत्कार केना भ गेली है? गे माय, ई सब समय समय के खेल है, दिल से केकरो चाहे ना तो भगवान ओकरा मिला दे है। सही बात कहै छो कन्या, लेकिन हाँ आब ओहि सौतीन बेटी के हमरा घर में कथी रहि गेलै? ल द के एगो घर वाला छलै, उहो आब तोरे प्यार में पागल भलो, आब केला उ रहतै घर में? तो अहाँ जाओ आ मारि पीट के घर से निकाल दू। जब अर्जुनबा आब हमर भ गेलै न, ओकरा कोनो सौर सपंती ने कुछ मम्मी है। लेकिन एगो बात है, अहाँ के जे घर के कनिया बहुरिया हबे ने, एक नंबर के थुथुर हबे, एक नंबर के थेथर, निकलबे नहीं करे अहाँ के घर से। तू चिंता कथी ला करै छ कनिया? एते दिन बुझै छलू छड़ा मानदान करै छली तऽ ओकरा धऽ कऽ छली घर में, आब तू तऽ घर में भऽ गेलै जिंदा लाश, आ ओकरा नहियो हम बिलगेबै ने तऽ अपने घर छोड़ि कऽ भागि जेतै। नहीं पूछतै नहीं पाछतै अर्जुनवा तऽ अपने ना निकलि जैतै, आ ने अहाँ सब टोक टाक करबै। हाँ। तब देखियौ खाली। लेकिन ई सब भगवान के कैल धैल है। देखियौ उ पैसा जे जाइत रहे अर्जुनवा बैंक में धर, उ पैसो अहीं के घर में के रहि गेल, आइ हमर प्यारो हमरा मिल गेल, अहाँ के बेटो अहीं के घर में रहि गेल, कते नीमन भेलै सब चीज। लेकिन जे कुछ कह कनिया, तोहर मुँह के बात सब जे सुनि के ना हमर दिल गदगद भऽ गेलो। गदगद भऽ गेल ना, लेकिन अभी ई बात केकरो नहि बाजब। देखै छी पहिले अर्जुनमा बजै है कि अपना सब। आब उ सौतीन बेटी के मजा अयलै कि हमर घरवला ओकर पक्ष लऽ कऽ हमरा चौरी में खटबै छला आ मौगी घरवला के पाका मम्मी ई करू मम्मी ऊ करू मम्मी घास करू। आब मजा ना अलै। आब न मजा अयतै, आब एहि गेम में ट्विस्ट अयलै। हाँ। हम जाइ छी के अहाँ घास काट के। होती जा जा, लेकिन जे कुछ कहो ई हमर पुतहु बनऽ लायक है, ऊ कर के नौकरानी बनऽ लायक छला। जा आइए कथी भेला के माँ के माँ, ई तऽ दारू पीने कते उम्र पी गे। आइए अहाँके कनिको दिमाग नहीं हब, दवाई चली अभी तक ठीक नहीं भेल छी बढ़िया से। आ कोन लाजे अहाँ दारू पी के एलियै या? हाँ हम पी लिया तऽ पी लिया, टेंशन छल तऽ पी ले लिया। आइए घर के अवस्था नहीं देखे छी केहन है, आइ ओते कर्जा बर्जा है आ जो दोकान चले छलै सेहो तऽ गिरवी में पड़ल है आ यहाँ अबै छी दारू पी के ओना नौटंकी कर छी तऽ नीक बुझाय अहाँके। हैं तू हमर घर के गाजर मन छै के हम केना के घर चलेबे नहीं चलेबे से हम जान छी नहीं कि तू जानी छिए। आ एगो बात सुन लू, अहाँ अपन ई पागल वाला सलाह अपने ला राखू, अहाँ के हम बहुते सलाह सुन लेलिए। आइए अहाँ के कुछो कहै छी तऽ कैला अहाँ एना बोलै छी? आब बुझाइते ना हमरा से मतलबे नहीं हब, कोनो बात कहै छी तऽ सोचे झरक के बजै छी, डांटे लै छी, कथी हब मन में? कथी हमरा मन में से तोरा हम कहिए दिया, तू के होय छै के पूछे वाली? आय जेना मन होते तेना हम अपन करब। ए हम क्यों नहीं छी आब अहाँ के बुझी छली हम कि हम जेकरा पर विश्वास करबे नहीं वो आदमी ओने बजती, लेकिन आइ तो अहाँ साबित कर देली बढ़िया जका कि आब अहूँ के लागे हम कुछो नहीं छी। हे मौगी एगो बात सुन ले, घर वाली छे तो घर वाली जे कर एते माथा पर चढ़ के नहीं नाच हमरा। अते दिन से बड़ नीक छलिए, अते दिन से माथा पर चढ़ के नहीं बजी छली नची छलिए, आइ अहाँ के बुझाइ हम माथा पर चढ़ गेलिए। नीक बात कहै छी तऽ ओहने अहाँ के बुझाइए कि बुझि गेली अहाँ के, जते हम अहाँ लागी कैली जते दुख कटली नहीं पूरा गुनाह बिसरि गेली, अहाँ के आँखि में एतनो पानी नहीं अब। आ कहियो नहीं अहाँ आइ तक ले विश्वास कैली कि हमर घर वाली सही बजी, दोसरे के बात पर उड़ै छियै। हे अहाँ हमरा बेसी इमोशनल करे के कोशिश नहीं करू, ओते ब्लैकमेल नहीं करू हमरा ला। जब भी तब भी दिमाग खराब करके रख देत रहिए, मन देख करिए मुंह में चप्पल घुस के मार। कनिया तू कथी लागी कनी जा? देखी नी छी बाबू दारू पी के आयल है आ ओहि लागी नीक बात कहै छी तऽ उनटले हमरे डांटे। अरे बेटा, अरे तोरा डॉक्टर कथी कहने हो रे? दारू पियला कहने हो कि दवाई पियला कहने हो? आय आ सुन ता, तोरा जे कोनो किसी भी जे टेंशन हो तो तू हमरे कहबे ना कि कनिया के टेंशन देबी तो? के आदमी आइ तक हमरा एकटा बात नहीं कहले छलै से आइ दारू पी के आबि के हमरा एना डांटे, ई बात कहीं कहै आनो बिरान से बढ़ि के करी। आब एकरा बुझा एकरा लागे हम फीका भऽ गेलियै। आ तू छोटका छोटका बात के लऽ के जे एना जे तार पहाड़ बनाबै छौ ह, ई बढ़िया काम करी जा। जब जाने छौ कि अभी खाने पीने है अपना शुद्धि बुद्धि में न है तो कौन जरूरी एकरा जोरे मुंह लगबे के? जा एकरा ल जा खिया पिया के सुताबा, ला ला उठाबा उठाबा। अर्जुन उठता, उठना उठना चलू घर में। दू दू आदमी के ला पकड़ी से बे तोरा त जेसीबी लाबे पड़तै। उठो ना, एहनो हाल में नहीं मन कर। ठीक से पकड़ा, ठीक से स्थिर से जो ना जानी छी कि दारू नहीं देखते देखी ना, स्थिर से जा, स्थिर से ए स्थिर से जा, स्थिर से स्थिर से देखी ता, स्थिर से जा। तब जानी छी कि पची नहीं है तो कौन टेंशन में दारू पीले है नहीं पीले है समझ में न अभी। हम आबै छी हमार से। आइ रे रूपचंद, तू हमरा आइए केला बोलैले हा? ले पथिया, हम अइला दे बोलेलियो तोला, तोले तोरा थाइल नहीं हो? हमरा साइल न हो। नहीं हो नहीं लाओ आइलो तो अपन नहीं हो ना, लेकिन दल दियाद में तो हो तो दलू ले। रे रूपचंद, तू बियाह शादी के चक्कर में केला पड़ल जाय छे? रे कुमारे जिंदगी ठीक रहे है। रूप थाल हम नहीं बुझे थिया, बहु भ गेल त तैया थे पदराई ल ले तू बना बना त दै हुआ थाई थे त थाल तना तोन टेंशन हो। ए हम तो बियाह क के पछताई छी, कुमारे जिंदगी ठीक छला। तू थाल तू देने थाल हाय तोल थोत हो तेने थाल तो दिमाग थोत भरल हो। ले थाल हमला टेंशन देला हुआ मालूम हो? कैला देती हमरा धर में माय बाप है ना, आ माय बाप नहियो रहतै तऽ हमरा ओते टेंशन नहीं भाई, लेकिन बहु बेदल हम पूरे अनाथ देता धुमे छी। अब हम तान त तैयो ताल बहु लेती तो तत्ते तूत मिलत हमला, अपने तो तपलाती देती, अपने तो तादल तलेती, अपने तो दूती बनेती, तब तब अपने। रे भाई तू नहीं कान, भगवान सबके एक नजर देखी ही, बुझलिए? आ तोरो बियाह होबे कर, तू तू नहीं कान। हम तोहर बात बुझ गेलियो पोथिया, तोले दिखा थप के कहे हो तो लुप्तन हो तो हो तो बियाह थबल कर, लेकिन थाल के कोनो ध्यान नहीं हमला पर। हमला बुझाया थाल हम तुम्हारे मिल देबे, हम तोरो धोथो ते मिल देलियो पोथिया, तो थप ते पहले हमला ताकत लग तो हमला बाप पर ओकरा दिने में ताक पड़बे आ धत बैठा नहीं दीता। तू देख लिहे, तू तो दामे में लबे ले। तो गामे में रहबे हम, कब तक जेबे? थप ते बेटी दुश्मन हमर बापे हो, ओतले तलते हमर बियाह नहीं हो, थाली रहे हो पैसा ला दानी लगबे में। ए भाई तू नहीं कान, तोर बियाह होबे कर, तू तू नहीं अभी मरबे। चल उठ। पान थिए बिया। पान कथी तोरा ठंडो पिएबू, चल ना।